नमस्कार प्रणाम, एक बारी फेरो लेके आ गेलिए बिल्लू और बंशीधर के धमाकेदार कॉमेडी। ई वीडियो के देखबो तो बहुत मजा आता, सच में बहुत मजा आता। अगर वीडियो पसंद आता तो वीडियो के लाइक कर दियो और हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कर लियो। चाहे वही पे ईटा उठा के मारा चाहे पत्थर उठा के मारा, बस चैनल के सब्सक्राइब कर लियो। फिर मारे छिए जंतर में मंतर। हमें की करियो, तोर चढ़ल जवानी छो तो पेल दियो की? की बोलली गे? तोर जवानी हमरा नहीं संभरते? आगे एते चोट मारबन, एते चोट मारबन, तोर जवानी के नाश कर। की बोलली? हमरा में जान नहीं छे? आन पलंग पर, तब टांग उठा के बतबै छियो। की बोलली? ककरो से कुछो नहीं भेलो? रुक, आब तोरा बाबा से भेंट करबै छियो। जखनी बाबा के थर्मामीटर लगतो न, पहले बारी में हो जेतो बेटा। छौरी जनतर मारा बहु जे मनतर त पहिला बारी बेटा होई। देखली बाबा के मंत्र केहन छे? आगे की कहली गे? तो हाई वोल्टेज छी, अब हमरो सुन ले। लगबै छी छौरी कुआरे में भाग गे, राग छिए छौड़ा लाके जैब हम भाग गे। 440 वोल्ट के झटका देखली छोरा के पावर की छिए छोरा। अब एक किस दे चल। तो भैया लोग, ई वीडियो केहन लगले? अगर तनियो के मजा आले तो वीडियो के लाइक कर दियो और अपना दोस्तों के साथ शेयर कर दियो, ताकि वो वीडियो देख मजा ले सके। और एहने वीडियो देखे खातिर हमर चैनल के सब्सक्राइब कर दियो। एहन एहन वीडियो हम रोज लेके अइबो, रोज हम तोरा लोग के हंसेबो।